नमस्कार दोस्तो बंधु। कते धुनी छै से हमसब कते मेहनत करै ला चाहै छियै, धुनी तुनी किछु नहि बुझै छियै। तऽ झुनालाल जी आइ इएह ध्वनि में शूटिंग हेतै यौ। हँ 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 हँ। देख लियौ ठंडा कते छै नहि? ठंडा तते छै से नहि के, बाप रे। तबो हमसब मानै नहि छियै। इम्हर आबि कऽ देखा दियौ तऽ ठंडा कते छै से। देख। बाप रे, एकदम अथी तक नहि सुझाइ छै। कथी तक? घर दुआर कोनो चीज नहि सुधार रहल छै। एते ठंडी छै नहि? जेना गाड़ी लोक सब चलबै छै ताहिमे अथी भऽ जाइ छै, बचि जाइ छै। गाड़ी घोड़ा भेला के भी बड़ दिक्कत छै नहि? एते ठंडी छै। देख लियौ एते छै जे हुए सुझाइए नहि दै छै, किछु सुझाइए? केना हेतै एहिमे शूटिंग यौ? शूटिंग तऽ तबो तऽ करबे करबै, रुकबै कहाँ? ओ वीडियो यानी छोड़बै इहो पर? हँ हँ। वीडियो आइ बनि कऽ एतै? बनि के की पूरा औतै। ओ एहि ठंडी में शूटिंग करे में तऽ बड़ दिक्कत होइत हेतै नहि? दिक्कत तऽ होइ छै, मगर तबो मगर मानल नहि जाइ छै। हँ? जे अपन छै प्रवृत्ति से तऽ कयल जेतै जनताके। सही बात। कहाँ छथिन चूना लाल जी? चूना लाल जी यौ डाल दागी है। डाल नहीं जाल लागैए। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। अखन सुबह के टाइम छै, देखै छियै कते ठंडा पड़ि रहल छै चारू अयो बगल एकदम। मंगला जी के मुंह से धुआं किया निकलै छै? बजियो तऽ अहाँ देखियौ। की देखियौ कहै छी, ठंडी तते है जे मुंह से भाप निकलि रहल है। हम बुझलियै गिलास से लेकिन मुंह से निकलै मुंह से निकलि रहल है। ओइसन बात नहि छै मंगला जी, नहेबो नहि कले हन ओहि के बुझियौ चलते बुझियौ बाप निकलै छै। सब दिन नहेनाइ जरूरी छै, काल्हि तऽ नहेने छलियै ने। ठंडी के मौसम में जते नहेबै भोरे भोरे ना, भरि दिन देह गरम रहै छै। भंसिया देख लियौ, भंसिया चढ़ा देन छै टोकना की अंगीठी पर बनि रहलै हन एकदम जे छै से ई। की रोशन जी ठंडियो लगै छै यौ? नहि। अहाँ तऽ चूल्हा लग में ठीक छी। गरमाल छी हम। गरमायल छियै। देख लियौ फोफी जी के जे छै तैयार। हे जा जा, अखन नहि शुरुआत भेलै हन, अखन तैयार नहि तैयार नहि भेल छी अखनी। अखन साड़ी में वाला निकले रहल छै, प्लेट वाला साड़ी। हँ ठंडी छै। प्रणाम नमस्कार गुड मॉर्निंग। आइ ठंडी अरे छै। ठंडी के बाते छोड़ दियौ, ठंडी छै कते कुहासा लागल देखे नै छियै। केस में कथी बन्हने छियै? अरे कपड़ा छै भीगल छै ने के। अच्छा बाप रे, देख लियौ। नहा के लिए से बाल गीले छलै। ओ हाँ। शूटिंग आइ हेतै ने? किया नहि होतै यौ? एते ठंडा में? तऽ किया नहि होतै, काम करते करते ठंडो भागि जाइ छै। सही में नहि? हाँ कैसे रही? मतलब ई सब तऽ नहि छोड़े वाला काम के, लेकिन हमरे हटऽ पड़त एतऽ सँ। हाँ। बाप रे बाप, देख लियौ ठंडी बहुत ज्यादा छै। हमरा से तैयार होला। देख लियौ राघव जी के लागल छथिन अपन सब एडिटिंग गोटे के चलि रहल प्रणाम छै। गुड मॉर्निंग। कनि भोरे भोरे एगो दऽ दियौ, एगो अहाँ अपन वंदना दऽ दियौ एगो गणपति जी के। हाँ ओते दऽ दियौ, ओते बैस कऽ। गणपति जी के तऽ हेबे करते हैं। हेबे करतै। जाड़ लागैया यौ, बड़ जाड़ लागैया, लेकिन हम नहा के आयल छी सरियो। हाँ। जाड़ लागैया यौ, हमरा जाड़ लागैया, इहे मौसम में लागल लगन वएह से बोखार लागैया। लेकिन एहन बात नहि छै कि हिनका लगन लगन लागि गेलन हन बेचारा के। कए बेर लगन लगेबै यौ? बुझि लियौ। आ बहुत दिन भऽ गेल, धिया पुता भऽ गेल, कते बेर लगन लगेबै? हमरा तऽ बुझाइ एकरा केस किया कोकरिया गेलै। बुझाइ की छै करू, भोरे भोरे नहैली आ ऊपर से चादर ओढ़ लेलियै। सुति के उठले आ सीधे चलि देलकै ना, अरे ताहि अरे दुआरे। ऐसन बात कथी है, हम तऽ नहा के देखै एलियै। छियै किया लगै नहीं यो चुड़ैल के दर्शक तरह। बंधु झूठ बोले, अपने नहीं नहले, देखते दुगो तीन गो नहि कोट बुझाइ चढ़ेने छै करेंट छै। जेना नहि मारै छै, तेना कोकरिया गेलै हन एकदम बिजली के साफे। झटका लगलै हन तें केस ठाढ़ की भऽ गेलै कहू, हन। सुतले सुतले एहन करंट के तार टूट के गिरले ना, हाँ। से ओहि में हमरा झटका लागि गेल। तऽ दर्शक बंधु देख लेलियै सब कलाकार से अपने सबके मिलेलहुँ आओर देख लिअ कते ज्यादा ठंडी छै, मतलब कुहासा छै आओर ठंड तऽ बहुत पड़िए रहल छै। आओर ई जाहि जगह पर मे शूटिंग कऽ रहल छियै ई नया लोकेशन छै, अखन ई लोकेशन डेवलप कऽ ही रहलै हन। आओर ई जते बगल सबमे देखै छियै नहि देखाइत हैत अखन, कनि कनि देखाइत हेतै। बाउंड्री सब जे पीछे पड़ि रहलै हन एहिके अन्दरमे स्टूडियो सब बनतै आओर रोज बढ़िआँ बढ़िआँ शूटिंग अपने सबके देखियौ इएह बाउंड्री सब छै देखऽके, मतलब एतऽ सबमे जे छै से नया नया लोकेशन सब बनतै। आओर जे पहिले अहाँ सब लोकेशन देखै छलियै ओतौ हेतै शूटिंग, लेकिन ज्यादातर शूट अहाँके इएह लोकेशन पर देखऽके मिलत। ठंडी तऽ बहुत ज्यादा छै, कुहासा भी लागल छै, लेकिन काज तऽ करऽके छै। अहाँ सब हर दिन वीडियो देखै छी आओर इंतजार रहैए कि आइ कोनो बढ़िआँ वीडियो एतै, बढ़िआँ एतै। आओर हमसब चाहै छी कि अहाँके विश्वासके कखनो तोड़ी नहि आओर ओ बनल रहै आओर एनाहिते अहाँ सब बढ़िआँ बढ़िआँ वीडियो हर रोज देखी। सब कलाकार सब तैयार भऽ रहल छथिन। बहुत सारा गोटे सब लिखैत रहै छी कमेंटमे कि ढोरबाजी नहि छथिन, मनसुखा नहि छै, मंगरुआ नहि छै। तऽ अपने सबके कहि दी कि कलाकार सब किछु किछु काजो रहै छै घरके, ओहोमे व्यस्त रहै छथिन। खेती बाड़ीके सेहो समय छै, घर परिवारमे सबके परि बीवी बच्चा सेहो छनि, तऽ ओकरो सबके देखै लए जाइ छथिन। तऽ समय समयपर एक दू गो कलाकार आबैत जाइत रहै छथिन। जेना कोइ कलाकार एखन छथिन तऽ कोइ कलाकार गाँव चलि जाइ छथिन, घरपर चलि जाइ छथिन, फेर ओ आयल तऽ ई चलि गेल, एनाहिते आगे पीछे आबैत जाइत रहल। किएकि हर दिन एपिसोड शूट होइ छै आओर हर दिन शूटिंग होइ छै आओर हर दिन रिलीज होइ छै। तऽ एनामे अगर सब गोटे चलि जेथिन तऽ अपने सब केना जे छै से देखबै, ताहि लऽ कऽ आबै जाइत रहै छथिन। कमेंटमे अहाँ सब काफी लिखैत रहै छी कहाँ गेलखिन कहाँ गेलखिन, ताहि दुआरे अपने सबके कहलहुँ। आओर एहि चैनल पर मे भी अहाँके बढ़िआँ बढ़िआँ वीडियो देखऽके मिलत। झूनालाल ऑफिशियल पर मे ब्लॉग वीडियो ज़्यादा देखऽके मिलत। एहि पर मे जे भी हमसब काम काज करै छी। तऽ बस अपने सबसँ इएह कहब कि ज़्यादासँ ज़्यादा वीडियोके अपने सब शेयर कयल करियौ। कोनो भी वीडियोके अहाँ सब शेयर करबै तऽ हर आदमी तक पहुँचतै। ए एम फिल्म प्रोडक्शन पर मे हर दिन हमर सबके नया नया वीडियो रिलीज होइए। ओहि वीडियोके अपने सब ज़्यादासँ ज़्यादा शेयर कयल करियौ ताकि सब लोग तक ओ पहुँचै। काफी मोटिवेशनल वीडियो रहै छै। कि अखन झूना लाल जी तैयार भऽ रहल छथिन। देख लिअ बुढ़वा कखन जे छै से अथीमे तैयार भऽ रहल छथिन आओर चूनालाल जी बच्चा जे छै से अखन बनि रहल छथिन। आओर ठंडीमे स्नान वीडियोके नाम छै आओर ई ए एम फिल्म प्रोडक्शन पर रिलीज हैत। की झूनालाल जी बुढ़वा बनि रहल छियै? ई झूनालाल के जे छै से पोता लगतै, पोता लगतै अहाँके। झूनालाल के पोता नहि, झूनालाल के पोता लगतै। जा झूनालाल के पोता भेलै एहिमे। झूनालाल ई बाल दऽ दियौ बुढ़वा में, सब दिन तऽ मुरेठा बान्हू हँ नहीं हँ रहै। हँ हँ, केस लगा हटो दियौ, दियौ। केस देखियौ, केस जे छै से लगतै, एहिमे कुर्ता पहिरतै, ठीक लगतै ना। ई बाबा के नाम रहतै आइ हथियार बाबा। बुलंदी बाबा के पोता भेलै। ठंडो नहि लागत की? ई हथियार बाबा जे छै से आइ रहतै। बढ़िया है, ठंडो नहि लागत। और ई झूनालाल के नया लुक अहाँ सबके केहन लागल अहाँ सब जरूर कमेंट में बतायब। और इम्हर अखन लुक तो अखन पूरा तैयार हेथिन तब जाकऽ पता लगत। और झूनालाल के बच्चा वाला भी लुक अहाँ सबके देखो के मिलत। देखै छी औजार पाती सब छै, इएह सब ई सब ई सब ने इएह सब मारलक दाढ़ी पर में बच्चा बनि गेल आ कनि खुटी उगि गेलै तऽ जुआन आ पाकि गेलै तऽ बुढ़वा, तीनू कैरेक्टर में नजर एता। कसाई के रोल लऽ रहल छथिन मंगला बाबू। मंगला माल बाबू जाल उठाबे के, माल जाल जेना कुत्ता कुत्ता बिलाइ कोई किधर मरि गेल घर में महकैया मुँह चुचुनर तऽ ई उठा कऽ फेकै छथिन और बदला में अहाँके 1 कुंटल धान लै छथिन। देख लियौ ई तैयार अखन भऽ अखन कसाई के आँय? ककरो घरे कुत्ता बिलाइ करिकवा कुर्ता पहिर लियै, एकदम अथी सब पहिर लियै। तऽ सब गोटे अखन तैयार भऽ रहल छथिन आ तैयार भेलाके बाद जे छै से शूटिंग, हँ लुक देखैमे नीक लगतै और शूटिंग शुरू हेतै। की जी देख लियौ धुन तऽ एते लागल छै जतऽ शूटिंग भेनाइ बहुत मुश्किल छै। सब आदमी ठंड में कोकरिया रहले हन। आब हमर केस में करंट हटि गेलै। केस में से करंट हटि गेलै हन। हँ। घुसकी के नक्षत्रपुर वाली, नक्षत्रपुर वाली है ई। और देख लियौ माई तैयार भऽ कऽ आबि गेलखिन। अखने देखलियै अखने कोन रूप रहै, अखने कोन रूप में आबि गेल। तऽ ई बदलैत रहै छै रंग रूप। ई आब मतारि बनि गेलखिन, चूनालाल के मतारि। आ मतारि खिहारि खिहारि कऽ खिहारि खिहारि कऽ केना जे छै पानी में डुबका डुबका के नहेतै, तब धिया पुता के स्नान करबै छै। एते देर में तऽ अहाँ टॉप लऽ आयल रहितहुँ साइकिल सँ आ बढ़िआँ अइतै। ओ जे छै लऽ आउ, लो आओ साइकिल पर में बड़का वाला कुकर सीटी मारि देलकै हन। अहाँ सबके आश्चर्य होइत हैत कि एहि पर में किया खाना बनै छै, गैस पर किया नहि बनै छै। लेकिन अहाँ सबके बता दी कि बड़ा मोन लगै छै बनबैयो में और एहि अंगीठी पर का खाना जे छै स्वादिष्ट होइ छै खाना। सही की में, हर चीज बड़ा नीक लगैत रहै जे छै, भी खाना बनै छै ओकर स्वादिष्ट होइ छै चूल्हा पर। सोहनगर लगैत रहै और छै। वैसे भी ठंडी में तऽ हीटर के काम करे छै ना। हाँ सही बड़ा बात। बड़ा घर में देखबै हीटर लागल होते, लेकिन हमरा सबके खातिर यहाँ परफेक्ट छै। पट्टी वाली पता है अहाँके, चूल्ही पर खाना बने ना तऽ चूल्ही पर के खाना जे खेबै तऽ ओहिमे गैस उस नहि बनै छै, आ गैस पर के खाना जे खेबै तऽ ओहिमे गैस उस बने लगै छै आदमी के। सही बात। एहिके चलते चूल्हे पर के खाना खाय के चाही। सही बात, चूल्हिए पर का खाना खा के तऽ जे छै से बंदा दू दू हाथ कुदकैत रहै छै। चूल्ही पर के खाना में ताकत होइ छै। तो दर्शक बंधु, ई ब्लॉग अपने सबके केहन लागल जरूर कमेंट के माध्यम से बतायब। बस एनाहिते बढ़िया बढ़िया ब्लॉग देखबाक लेल ई चैनल झूलालाल ऑफिशियल के अपने सब सब्सक्राइब करू, लाइक करू और ज़्यादा से ज़्यादा शेयर करू। फिर मिलब नया ब्लॉग लऽ कऽ इएह के साथ। जय मिथिला, जय मैथिली।